आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि जाहि में एहन बहुत सँ सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के ज्योति बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सब दोसर कुरिन्थियोक पोथी के आखिरी अध्याय में पहुँच गेल छी, अर्थात आजुक दिन हमरा सब एहि पोथीक अध्ययन के समाप्त करब। एकर अर्थ ई नहि भेल कि परमेश्वरक पोथीक अध्ययन समाप्त भऽ जाइ छै। हमर कहक अर्थ ई अछि, जेना हमरा लोकनि जाहि रीतिसँ अध्ययन आरम्भ कयने छी, एहि रीतिसँ एहिठाम आजुक दिन हमरा सब समापनक लग पहुँच गेल छी। हमरा सब एखन साधु पौलके स्वर्गीय दर्शनक विषय पर कथा कऽ रहलहुँ हेँ। साधु पॉल अपन कथाके बड उचित रीतिसँ बता रहल छथि। अब तेसर बेर हम अहाँक लग आबैत छी, 2 वा 3 गवाहक मुखसँ हरेक बातक ठहरावल जायत। एहि बातक अहाँ एहिठाम एहि अध्याय के 1 पद में देख सकैत छी, अर्थात 13 अध्याय के 1 पद में। साधु पॉल एहि बातक पुनः बाजि रहल छथि जाहि बातक ओ पूर्व काल में बाजने रहथिन। ओ तेसर बेर कुरिन्थ जा रहल छथि, जाहिसँ ओ ओतऽ जाकऽ परमेश्वरक महिमाक आर अपन प्रेरित होयबाक गवाहीके सत्यापित करैके। ओ सब बातक लेल अधिकृत छथि। किनका दिससँ? तऽ प्रभु यीशु मसीहके दिससँ। अर्थात ओ एहि सबटा बातक लेल अधिकृत छलाह। तथापि सत्यापन करबाक रहैक आर ओ तेसर बेर कुरिन्थ नगरमे आबि रहल रहथि। ओ प्रभु यीशु मसीहके सामर्थ्य हुनकामे रहनि, अर्थात एक नेन्हा बेटाक जकाँ, एक नेन्हा पुतक जकाँ ओ अपन प्रभु यीशु मसीहके अपना सन्मुखमे राखैत रहथिन। आ इएह प्रेरणा आजुक दिन हमरा सबके सेहो दऽ रहल छथि कि हमरा सबके प्रभु यीशु मसीहके अपना सन्मुखमे अपन उद्धारकर्ताक रूपमे, परमेश्वरक नेन्हाक रूपमे रखबाक अछि। जेना हम तेसर बेर अहाँक संग छलहुँ हेँ, तैँ ओही तरह अब दूर रहैत ओहि लोकक सबसँ जे सब पहिने पाप कयने रहैत, मुदा हम सबसँ बाजि दैत छी जे जहन अब आयब तऽ अहाँ सबहक नहि छोड़ब। एहि तरह साधु पॉल अपन प्रेम के एहिठाम देखा रहल छथि, दर्शा रहल छथि। ओ बता रहल छथिन कि हम तऽ अहाँ सबसँ बहुत दिन दूर रहि गेलहुँ हेँ, अहाँ सब बेर बेर हमरा बजाबैत रहू, मुदा एहिके बादो हम अहाँक संगे संगति नहि कऽ सकलहुँ। मुदा अब हम अहाँक लग सपरि कऽ आबि रहल छी आ अब हम अहाँक नहि छोड़ब, किएक तऽ हम अहाँक संगे रहब। एहि तरह एहिठाम साधु पॉल अपन भाईचारगीके, अपन भाईवला प्रेमक दर्शा रहल छथि। अहाँ तऽ एहि बातक प्रमाण चाहै छी जे मसीह हमरामे छथि वा हमरा देखैत छथि। मसीह अहूँमे छथि, मसीह हमरोमे छथि, मुदा हमरा सब गोटेके अपना अपना देहीसँ मसीहके प्रदर्शित करबाक अछि। एहिठाम साधु पॉल एहि बातक तेसर पदमे दर्शा रहल छथि जे अहाँक लेल निर्बल नहि, मुदा अहाँक लेल सामर्थी छथि। एहिठाम ओ प्रभु यीशु मसीहके सामर्थ्यक विषयमे एहि तेसर पदके आखिरी प्रभागमे बखान कयने छथिन। साधु पॉल तऽ हुनका सभक लग कमजोरीके साथे आयल रहथि, मुदा प्रभु यीशु मसीहके सामर्थ्य हुनका जिंदगीमे एहि रीतिसँ समाहित होइत रहनि। एहिठाम जे बात मजगूत करऽवला थिक ओ ई थिक कि ओ कोना कऽ अपन प्रभुक संगे काज करैत छथि। ओहि नगरमे गेलाक बाद अर्थात कुरिन्थ नगरमे गेलाक बाद ओ लोकक संगे संगति कोना करता, एहि बातक हमरा लोकनि ओहिठाम देखैत छी। ओ निर्बलताक कारणे क्रूसक ऊपर चढ़ावल तऽ गेलाह, एहिके बादो परमेश्वरक सामर्थ्यमे जीवित छथि। हमहूँ तऽ ओहि निर्बलतामे सँ थिकहुँ हेँ, मुदा परमेश्वरक सामर्थ्यसँ जे अहाँक लेल अछि हुनका साथे जियब। एहि बातक अहाँ 4 पदमे एहिठाम देख सकैत छी। 13 अध्यायके साधु पौल कहैत छथिन जे ओ अपन निर्बलतामे क्रूसक ऊपर चढ़ावल तऽ गेलाह, मुदा ओ अपन कथाके अपन प्रभुक सामर्थ्यमे जीवित भेलाह। एहि तरह हमरो सब अपन अपन प्रभुक सामर्थ्यमे अर्थात यीशुके सामर्थ्यमे जीवित भऽ जायब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी साधु पौलके स्वर्गीय दर्शनके एकटा महान सत्यके इजोत। परमेश्वरक कमजोरीके विषयमे हमरा लोकनि बाजि नहि सकलहुँ हेँ, किएक तऽ बहुत बेर हमरा सब कहियो कहियो परमेश्वरक कमजोरीके विषयमे कथा करनाइ आरम्भ कऽ दैत छी। ई बड अजीब बात अछि, ई बड खराब बात अछि कि हमरा सब परमेश्वरक कमजोरीके विषयमे कथा करैत छी। जाहि बातक हमरा सब परमेश्वरक कमजोरी बुझैत छी, सत्य तऽ इएह थिक कि ओ परमेश्वरक कमजोरी नहि थिक, किएक तऽ परमेश्वर कतहु कोनो विधासँ कमजोर नहि छथि। ओ स्वयं छथि आ स्वयंभू छथि, हुनकासँ सब किछु छनि। ओ कतहु कोनो परिस्थितिमे, कोनो अवस्थामे, कोनो रीतिसँ कमजोर नहि छथिन। जहिया कहियो हमरा सब कोनो तरहके समस्यामे पड़ैत छी आ समस्या दूर नहि होइत अछि तऽ हमरा सब सोचैत छी कि भऽ सकैछ कि परमेश्वर कमजोर भऽ गेल हैत, तैँ ओ ओतेक देरी कऽ रहल छथि। अहू तरहक चिन्तन रखनाइ उचित नहि थिक। हालाँकि एहि चिन्तनमे अहाँक भक्ति भाव कनेक झलकैत अछि, हम ई नहि कहब कि नहि, मुदा एहि तरहक बात करनाइ उचित नहि थिक। साधु पौल एहिठाम मजबूतीके विषय पर बात कऽ रहल छथि, बता रहल छथि कि ज्ञानक सामर्थ्यमे समस्त प्रभुक लोकक अपन बातक बतेबाक अछि। यैह सामर्थ्य हमरा सबके सिखबाक अछि आर सिखेबाक अछि। एहि तरह परमेश्वरक सामर्थ्यमे हमरा सब अपन काजक करैत रहैत छी। अपना आपके अर्थात परमेश्वरक नजरीमे राखियौक, परमेश्वरक दऽ दियौक, तहन अहाँके कमजोरी परमेश्वर दूर कऽ देता। की एहि तरहक विचार अहाँके नहि अछि? ई बड उचित वा पवित्र विचार अछि। जँ अहाँ ई सोचैत छी कि हम अपना आपके प्रभुके चरणमे, प्रभुके हाथमे दऽ देबनि, जाहिसँ जे हम निकम्मा कहाबैत छी हुनका नजरीमे खूब नीक कहायब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ विश्वासी छथि एहि तरहक पारखी नजरि हुनका लग रहबाक चाही। यह सकारात्मक स्वरूप आ तकर विश्लेषणात्मक प्रक्रिया यह थिक। एहिठाम साधु पौल ओहि बातक बाजैत छथि आर अपना लेल एहि रीतिसँ एहि बातक काजगर भऽ कऽ देखैत छथिन। यह बात अहूँक बुझबाक अछि कि अहाँ सकारात्मक रूपेँ अपन प्रभुक संगतिया अखन धरि बनलहुँ हेँ कि नहि। जँ नहि बनल छी तऽ अहाँक जिनगीमे एकटा महान अवसर आजुक दिन अछि, अहाँ बनि जाउ। अर्थात अपन विश्वासक स्वीकारोक्तिक साथ अहाँ अपन जिनगीके चला सकैत छी। मुदा हमर आशा अछि जे अहाँ एहि बातक आगाँ लऽ जाकऽ देख सकलहुँ हेँ। अहाँ निकम्मा स्वयंके नहि बुझियौक, किएक तऽ जहन अहाँ प्रभुक लेल अपन जिनगीके देलहुँ हेँ तऽ अहाँ निकम्मा नहि कहायब। मुदा हमर आशा अछि जे अहाँ जानि जायब जे हम निकम्मा नहि थिकहुँ हेँ। एहिठाम साधु पौल 6 पदमे एहि बातक बता रहल छथि कि मुदा अहाँ एहि बातक जानि जाउ कि हम निकम्मा नहि थिकहुँ हेँ। साधु पौल स्वयंमे और हुनका सभक एहि बातक बता रहल छथि कि जँ अहाँ सब अपन जिनगीके प्रभु यीशु मसीहके देलहुँ हेँ तहन अहाँ निकम्मा नहि थिकहुँ हेँ। आर हम अपन परमेश्वरसँ ई प्रार्थना करै छी जे अहाँ कोनो खराब काज नहि करू, एहि दुआरे नहि जे हम नीक देखाइ पड़ी, मुदा एहि दुआरे जे अहाँ भलाइ करू, किएक तऽ हम निकम्मा ठहरी। एहि बातक अहाँ 7 पदमे देख सकै छी, दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 13 अध्याय। जेना हम आरम्भेमे आजुक दिन बाजलहुँ हेँ कि हमरा सब एहि पोथीके अध्ययन आजुक दिन समापनक दिशमे छी, अर्थात समाप्त करब। पौलुस मुदा एतबे चाहैत छथि हमरा सबसँ वा अहाँसँ कि हमरा सभक जे विश्वास अछि ओहि विश्वासमे दृढ़ता आबैक आर विश्वासके पराकाष्ठा पर चढ़ि कऽ हमरा सब प्रभुके दिस ताकिएके। मुदा ई काज करऽमे तकलीफ तऽ होइत, कष्ट तऽ होइत, मुदा ओहि कष्टक अहाँके सहऽ पड़त, किएक तऽ हम सत्यक विरोधमे किछु नहि कऽ सकैत छी। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि, किएक तऽ हम सत्यक विरोधमे किछु नहि कऽ सकैत छी, मुदा सत्यक लेल कऽ सकैत छी। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि सत्यक विरोधमे तऽ हम किछु नहि कऽ सकलहुँ हेँ वा नहि किछु बाजि सकलहुँ हेँ, मुदा सत्यक पक्षमे हम किछु कऽ सकैत छी। एहिठाम साधु पॉल स्पष्ट बखान दऽ रहल छथि जे हमरा सब सत्यक प्रतिरूप आ तकर प्रतिष्ठा करबाक लेल काज करक अछि। जँ हमरा सब सत्यक स्वरूपक सकारात्मक करबाक लेल आ तकरा प्रतिष्ठित करबाक लेल जँ काज कऽ रहलहुँ हेँ, तेकर मतलब इएह भेल कि प्रभु यीशु मसीहके प्रेमक हमरा सब अपन भाई बन्धुके लेल दर्शा रहल छी आ हुनका जिंदगीमे आशाके एकटा नव इजोतक आनि रहल छी। किएक तऽ प्रभु यीशु मसीह आशाके इजोत थिकाह आ हुनके दिस हमरा लोकनि ताकि कऽ अपन अपन जिंदगीके इजोत कऽ सकैत छी वा अपन अपन जिंदगीमे इजोत कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वरक वचनक अनुसार हमरा सभक सत्यक कारण नहि जानबाक अछि। सत्य तऽ सत्य थिक, तकर कारण जाननाइ कोनो जरूरी नहि अछि, किएक तऽ बहुत बेर शैतान एहि तरहक प्रतीकात्मक भावनाके आनि कऽ एहि तरहके प्रतिक्रिया व्यक्त करबाक लेल अहाँके भऽ सकै छै कि जानि बूझि कऽ एम्हर ओम्हर लऽ जायत। मुदा अहाँ एम्हर ओम्हर नहि जाउ आ सबटा बातक सत्यक अनुसरण कऽ कऽ अपन जिंदगीमे विचार करियौक आ तहन अहाँ देखबैक जे अहाँके जिंदगीमे परमेश्वरक इजोत भऽ गेल अछि। जहन हम निर्बल छी आर अहाँ बलवंत छी तऽ हम बड्ड आनन्दित होइत छी आर ई प्रार्थना सेहो करैत छी जे अहाँ सिद्ध भऽ जाउ। एहिठाम साधु पॉल कुरिन्थक कलीसियाक लेल प्रार्थना कऽ रहल छथि कि भऽ सकैछ कि हम निर्बल भऽ गेलहुँ हेँ, किएक तऽ एहिठाम एहन लागैत अछि कि साधु पॉलक उमेर भऽ गेल रहनि। मुदा एहिके बादो ओ बाजैत छथि कि मुदा हम बड्ड आनन्दित छी। मुदा अहूसँ बढ़ि कऽ कहैत छथि कि हम आनन्दित होयब जँ अहाँ सब प्रार्थनामे लागि कऽ स्वयंके प्रभु यीशु मसीहमे सिद्ध कऽ रहलहुँ हेँ। हमर श्रोता मित्र, यह बात आजुक दिन हमरा वा अहाँके बुझबाक अछि। हमरा सब अपन अपन परिपक्वतामे अपना अपना विषयमे सोचैत गाबैत रहैत छी, मुदा ई उचित कोनो रीतिसँ नहि लागैत अछि। जहन अहाँ सत्यक ऊपर स्वयंके एहि तरह सम्भवी कऽ दैत छियै, तहन अहाँ परमेश्वरक परिपक्वतामे, मसीहके परिपक्वतामे स्वयंके बढ़ाबैत छी। अर्थात प्रगाढ़ताके साथ मसीह के प्रेम के पराकाष्ठा पर चढ़ि कऽ दोसरोके ओतऽ आबैके इशारा करैत रहै छी। ओ आशा राखैत छथि, अर्थात साधु पॉल, जे अहाँ एहि तरहक परिपक्वतामे अपन विश्वासक आगाँ लऽ चलू। हमर भाई बहिन, यह बात आजुक दिन हमरो सभक करबाक अछि। प्रभु यीशुके सामर्थ्य आर बुद्धिमे बढ़ू। हम तऽ अहाँसँ इएह कहब कि अहाँ प्रभु यीशु मसीहके सामर्थ्य आर हुनक बुद्धिमे बढ़ू। तैँ साधु पॉल कहैत छथि जे अहाँके मसीहके विश्वासमे आगाँ बढ़बाक अछि, किएक तऽ आजुक दिनमे एहि तरहक बात उठैत अछि। हमर आशा यह अछि कि अहाँ सब परमेश्वरक परिपक्वतामे बढ़ू आर परमेश्वरक महिमाके बड सिद्ध भऽ कऽ पूरा करू, अर्थात अहाँके जिंदगीमे प्रभु यीशु मसीहके सिद्ध इच्छा पूर्ण होइके। एहि कारणे हम पीठ पाछाँ लिख रहल छी जे उपस्थित भऽ कऽ हमरा एहि अधिकारक अनुसार, जकरा प्रभुके एहिठाम बिगड़बाक लेल नहि मुदा बनेबाक लेल नहि अछि, कढ़ाइसँ नहि करबाक अछि, अर्थात एहि बातक कड़ाइसँ नहि करबाक अछि। एहि बातक अहाँ एहि अध्यायके 10 पदमे देख सकैत छी। साधु पॉल अपन कथाके बता रहल छथि जे अपन बातक एहिठाम ओ बतौने छथि। निदान एहिठाम हमरा लोकनि निदानक दिस ताकैत छी। निदान, हे भाइ सब, आनन्दित रहू, सिद्ध बनैत जाउ, ढाढ़स राखू, एके मनक राखू। ऐसा नीक रहत कि अहाँ प्रेम और शांतिक दावा परमेश्वर अहाँके संग रहत। एहिठाम साधु पॉल पद 10 में बाजि रहल छथि कि अहाँ अपन जिंदगीमे ढाढ़स राखू, आनन्दित रहू, आर एहिसँ की होइत तऽ अहाँके जिंदगीमे शांति आबत, जे शांतिक दाता परमेश्वर अहाँके संगे रहता हा। तहनो एहि पदक हमरा लोकनि देखब। हमरा संगे अहूँ सुनियौक आ जँ पोथी अछि तऽ अहूँ खोलि कऽ देखियौक। निदान, हे भाइ सब, आनन्दित रहू। ध्यान दियौक, निदान, हे भाइ सब, आनन्दित रहू, सिद्ध बनैत जाउ, ढाढ़स राखू, एके मनक राखू, भेलसँ रहू अर्थात मेलसँ रहू, आ प्रेम और शांतिक दाता परमेश्वर अहाँके संग रहता है। एहि तरह ओ कहै छथि कि आपसमे मेलसँ रहू, एम्हर ओम्हर नहि जाउ। जँ हम मेलसँ रहबै तऽ परमेश्वरक महिमाके पूर्ण कऽ सकैत छी। अर्थात परमेश्वर मेल मिलापक परमेश्वर थिकाह, सेहो एहिठाम साधु पॉल सिद्ध कऽ रहल छथि। पद भेल 10। यह बात आजुक दिन अहूँके बुझबा अछि। ओ पुनः कहै छथि, अहाँ परिपक्व बनैत जाउ आ परमेश्वरक महिमामे अपन कथाके अहाँ बता सकलहुँ हेँ। प्रभु हमरा सभक संगे शांतिक लेल बता रहल छथि, आर अपन कथाके अहाँ अपन बातक अहाँ एहि विचारमे राखि सकै छी। प्रभु एहि बातक अहाँके महिमाके लेल बता रहल छथि। प्रभुमे अहाँके महिमामे एहि बातक बतायल जा सकै छै, अर्थात एहि बातक अहाँ बतायल जा सकैत अछि। बुझि सकलहुँ हेँ। ओ बाजि रहल छथि, अपना आपमे अहाँ नहि रहब, अहाँ प्रभुक संगे रहू। किएक तऽ बहुत बेर हमरा सब जहन अपने आपमे रहनाइ आरम्भ कऽ दैत छियै तऽ हमरा सब तकलीफमे पड़ैत छी और परमेश्वरक महिमासँ स्वयंके अलग कऽ दैत छी। ई बात प्रभु नहि चाहैत छथि। प्रभु चाहैत छथि कि हमरा सब आपसमे मेल मिलापमे रही आर एक दोसर गोटेके दुख तकलीफमे सहभागिता दियैक। जँ हमरा सब अपन भाइके संगे सहभागिता नहि राखि सकैत छी, एकर मतलब तऽ इएह भेल कि हमरा सबके अपन भाइसँ कोनो तरहक लगाव नहि थिक। एहि तरह किएक ओ बाजि रहल छथि? किएक तऽ शांतिक दाता यीशु अहाँके संगे छथि। एहिके बादो अहाँके मन किएक व्यग्र रहैत अछि, किएक व्याकुल रहैत अछि? एहि तरह साधु पॉल अपन लोकक बता रहल छथि। एक दोसर गोटेके पवित्र चुम्बनसँ नमस्कार करू। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि, जहन अहाँ एक दोसर गोटेसँ मिलै छी तऽ एक दोसर गोटेके अहाँ आलिंगन कऽ कऽ प्रभुमे अपन महिमाके अर्थात प्रभुके महिमाके प्रकट कऽ सकै छी। अपन महिमाके नहि, अहाँ प्रभुके महिमाके अपना जिंदगीसँ प्रकट कऽ सकै छी। एहिठाम एक दोसर गोटेके पवित्र बंधनमे बन्हबाक अधिकार ओ दऽ रहल छथि। जँ अहाँ मसीही थिकहुँ हेँ तऽ पवित्र बंधनमे बान्हैके अधिकार पिता परमेश्वर अहाँके देने छथि। अहाँ अपन भाइ बंधुके अपन पवित्र बंधनमे बान्हि सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक प्रेममे ई पवित्र बंधन बान्हल जाइत अछि आ एक दोसर गोटेके पवित्रताक दान बुझियौक। किएक तऽ मसीहके संगतिमे जहन अहाँ एक संगे रहैत छी तऽ ई बात अहूँके संगे भऽ सकै छै। एहि बातक एहिठाम यह व्याख्यात्मक उदाहरण देवल जा सकै छै कि संत अर्थात संत पौलुस अहाँके कहैत छथि कि अहाँ अपन भाइके जँ अहाँ नमस्कार करैत छी तकर मतलब इएह भेलै कि अहाँ मसीहके बड़ाई करैत छी आर मसीहके महिमा दऽ रहल छी। तहन की अहाँ चाहैत छी कि मसीहके महिमा नहि दिएक? समस्त पवित्र लोक अहाँके नमस्कार करैत छथि। हमरा सब आब एहि पोथीके आखिरी प्रभागमे लगभग पहुँच गेल छी। समस्त पवित्र लोक अहाँके नमस्कार करैत छथि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 13 अध्याय के 13 पद। प्रभु यीशु मसीह के अनुग्रह और परमेश्वरक प्रेम और पवित्र आत्माक सहभागिता अहाँ सभक संगे होइत रहैक। एहि बातक अहाँ 14 पदमे देख सकै छी। एहिठाम साधु पॉल कहै छथिन कि प्रभु यीशु मसीह के अनुग्रह और परमेश्वरक प्रेम और पवित्र आत्माक सहभागिता अहाँ सभक संगे होइत रहैक। एहिठाम साधु पॉल ओहि बातक बता रहल छथि कि जहन अहाँ अपन भाई बंधुसँ विदा लैत छी तऽ हुनका ई बाजि कऽ अहाँ सांत्वना दऽ सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीहके अनुग्रह, हुनक प्रेम आर हुनक सहभागिता अहाँके जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। हम तऽ अहाँके एहि बातक बता रहल छी बा एहि विषयक ऊपर हमरा लोकनि चर्चा कऽ रहल छी कि हमरा सब एहिठाम देखैत छी साधु पॉलके ईश्वरीय जिंदगी आ तकर महत्व। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल कोनो बातक मजाकक विषय वस्तु नहि बुझैत रहथि, अर्थात प्रभु यीशु मसीहमे ओ बड गंभीर मनुख छलाह आर सबटा बातक बड गंभीरतासँ ओ लैत रहथि। कोनो बातक ओ मजाकक वस्तु नहि बुझैत रहथिन। एहि तरह अहाँ बाजि सकैत छी कि साधु पॉल अपन जिंदगीमे बड मजबूतीके साथ हुनका संगे छलाह। साधु पॉल कहैत छथि जे त्रिएक परमेश्वर अपन कथाक एहि रीतिसँ अहाँक सन्मुखमे बाजने छथि, जकरा अहाँ स्पष्टताके साथ एहिठाम कुरिन्थोक कलीसियामे देख सकैत छी, जाहि बातक एहिठाम साधु पॉल कुरिन्थक पोथीमे बखान कयने छथि। ओ अपन कथाक बड स्पष्टतासँ बता रहल छथिन। प्रभु यीशु मसीहक अनुग्रह अपन बातक लेल अहाँ नहि कहियौक, मुदा दोसराक भलाइके लेल अहाँ प्रभु यीशु मसीहके अनुग्रहक बातक बाजि सकैत छी। ओ अपन कथाके प्रभु यीशु मसीहके महिमाक साथ उजागर कऽ रहल छथि। बा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीहके प्रेममे ओ अपन सबटा बातक बड स्पष्टताके साथ बाजि रहल छथिन। पवित्र आत्माक सहयोग आ तकर सहभागिता के बात ओ अंतिम बात में करैत छथि, अर्थात जहन हुनक विदा होय के काल भेलनि बा भेल होइते हुनका सबसँ तो कहलनि कि अहाँ सभक संगे प्रभु यीशु मसीहक अनुग्रह आर हुनक संगति आ सहभागिता बनल रहैक। यह बात हमरा आजुओक दिन बुझबाक अछि। आ जँ अहाँ अपन कथाके बड नीक रीतिसँ बाजैत छी बा बाजि रहल छी तऽ एहि बातक अहाँ बड स्पष्टताक साथ एहिठाम अभिव्यक्त कऽ रहलहुँ हेँ। साधु पॉल एहि रीतिसँ बाजैत छथि कि परमेश्वर महान छथि आर अहाँ जहन अपन भायसँ विदा लैत छी बा हुनकासँ जहन विदागरी चाहैत छी तऽ हुनकासँ कहियौ, हे हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहक अनुग्रह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। एहि बातक बड स्पष्टताक साथ साधु पॉल बाजैत रहथिन। एहि रीतिसँ अपन कथाके साधु पॉल एहिठाम अपन बसल लोकक संगे अर्थात कुरिन्थके कलीसियाके लोकक संगे बाँटैत छथि और अपन बातक बड नीक रीतिसँ कहैत छथिन। तऽ हमरो सभक एहि रीतिसँ एक दोसर गोटेके कहबाक अछि। अब हमरा एहि पोथीके अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ विदा लऽ रहल छी। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।